टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यमसँ प्रस्तुत आशक इजोतमे अहाँ सभ लोगके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सभ लोगके लेल अछि जे नाना प्रकारके बा तरह तरहके विपत्ति, उलझन आ अशान्तिमे पड़ि कऽ सच्चा जीवनके ज्योतिसँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवनके नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबलमे जीवनके ज्योतिके दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँसँ मार्गदर्शन करै छथिन। हम एक बेर आओर अहाँक स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भायके नेहसँ भरल अभिनन्दनके स्वीकार करू। नमस्कार। आशा अछि जे अहाँ सब अपना जिनगीसँ खूब संतुष्ट होयब बा अपन अपन काजके खूब संतुष्टिके साथ करैत होयब। ई बातक हम विश्वास राखैत छी जे अहाँ सब परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी आ एहिसँ खूब सीख सेहो रहल छी। हमर भाय बहिन, आजुक दिन जे अध्यायके लऽ कऽ हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हँ ओ अध्याय थिक नवम आ दसम अध्याय। पोथीक तऽ नाम अहाँ जनतैये छी, गिनती। आब हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ नवम आ दसम अध्याय। पहिने हमरा लोकनि नवम अध्यायक किछु मुख्य बातक देखब, तकरा बाद दसम अध्यायक। इसराइली लोकक फसहक पबनी आ शब्दक दिन मनेबाक आज्ञा रहनि, जाबे धरि ओ सब निर्जन प्रदेश मे छलाह। फसहक पबनीक विधिक हमरा लोकनि आर एक बेर देखब, एना तऽ एक बेर देख चुकल छी। इसराइली लोकक मिस्र सँ निकललाक दोसर बरखक पहिल मास मे प्रभु सीनैक निर्जन प्रदेश मे मूसा सँ कहलनि, इसराइली फसहक पबनी के तकर निर्जन प्रदेश मे निरंतर लगातार मनाबैत रहताह। एहि तरहक आज्ञा हुनका प्रभु दऽ देलखिन। ई इसराइली लोकनि जहन निर्जन प्रदेश मे छलाह, हुनका सभक फसह मनेबाक रहनि, तैं मिस्र छोड़ैक कारणे ई बात हुनका जिनगी मे आबि गेलिक। मुदा एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी जे दोसर बरखक पहिल मास मे प्रभु ई आज्ञा हुनका सभक देलखिन। हुनका सभक एहि बातक आज्ञा सेहो भेटलनि जे हुनका सभक कोना की पबनी मनेबाक छनि बा की करबाक छनि। हारून हुनका सभक बतौलनि जे अहाँ सब की करब आ की अहाँ सब नहि करब। पद 3 मे अहाँ एहि तरह अभिव्यक्ति पायब तकरा विषय मे बतायल गेल छैक। अर्थात एहि मासक 14 दिन क गोधूलिक काल मे अहाँ सब तकरा सब विधि और नियमक अनुकूल मनायब। एहिठाम जे विधि विधानक हमरा लोकनि देख रहल छी ओहि विधि विधानक हमरा लोकनि निर्गमनक पोथी मे देख चुकल छी। मूसा एहिठाम ई बात प्रभुक आज्ञाके मानि कऽ एहि विषयमे बता रहल छथि कि किएक तऽ मूसा प्रभुसँ आओर हुनक आज्ञासँ बड्ड नेह राखैत रहथि। आब हम एहिठाम एकटा बात कहब कि जँ हमरो सब प्रभुक आज्ञासँ नेह राखब, प्रभुसँ नेह राखब तऽ हमरो सब परमेश्वरक शान्तिक अनुभूति अपन अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। तकरा बाद प्रभुक दासत्वक माननाइ सेहो बड्ड जरूरी अछि, किएक तऽ एहि बात करलासँ हमरा सभक जिनगी नम्र होइत अछि। हमरा लोकनि विनीत सरल भावसँ प्रभुक लग आबैत छी। जँ ई भाव नहि रहत तऽ कहियो हमरा सब प्रभुक लग विनीत आ सरल भावसँ नहि आबि सकलहुँ हेँ। प्रभु मूसासँ कहलनि, इसराइली लोकसँ बाजियौक, अहाँ बड़ वा अहाँक वंशमे सँ केओ जँ लोकक कारणे अशुद्ध भेल छथि तऽ ओ बड्ड दूरक यात्रा पर छथि, तहन एहिक बादो ओ प्रभुक लेल फसहक पबनी मनाबैक। ओ हुनका दोसर मासक 14 दिन गोधूलिक कालमे मानैक और फसहक बलि पशु आ अखमीरी रोटी और कड़ुआ साग पातक साथ मनाबैक। एहिठाम एहि सबटा बातक बतायल गेल छैक जे की सब ओ करताह। स्पष्ट भाषामे जँ हम बाजी तऽ एकर अर्थ इएह भेलैक कि इसराइली सबके फसहक पबनी मनेबाक रहनि, कोनो हालतमे ओ किएक नहि रहथि। ई आज्ञा प्रभुक दिस सँ हुनका सभक भेटल रहनि। बादलक खम्भाक दिनमे और आगिक खम्भाक रातिमे मार्गदर्शन हुनका सभक करैत रहैत, जाहि बातक हमरा लोकनि निर्गमनोक पोथीमे देख चुकल छी। प्रभु इसराइली लोकक मदद करबाक हेतु प्रभु सब दिन हुनका सभक संग रहैत रहैत। एहि बातक संवेदना, एहि बातक प्रकाशन, एहि बातक अभिव्यक्ति ओ हुनका सभक बीचमे अपन उपस्थितिके बताबैत रहैत, जाहिसँ इसराइली लोकक विश्वास होइन जे प्रभु हमरा सभक छोड़ि कऽ कतहु दोसर ठाम नहि गेल छथि। आ जाहि दिन निवास स्थानसँ, जे साक्षीक तम्बू सेहो कहाबैत अछि, खड़ा कयल गेल, ओहि दिन बादल तकरा ऊपर छा गेलैक। साँझक ओ निवास स्थान पर आगिक समान देखाइ पड़लैक आ भिनसर धरि देखाइ पड़ैत रहलैक। आ नित दिन एहि तरह होइत रहैक। दिनक बादल ओहिठाम रहैत रहैक आर रातिके आगि देखाबैत रहैक। एहि बातक अहाँ 15 आ 16 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एहिठाम परमेश्वरक महिमा अभिव्यक्ति होइत अछि। प्रभु एहिठाम एहि बातक घोषणा करैत छथि कि हमरा लोकनि कोना प्रभुके जानी, अर्थात इसराइलीके धियापुताक रक्षा एहि तरह प्रभु करैत रहथि, जाहि कारणे ओ सब एहि बातक बुझैक जे प्रभु हमरा सभक छोड़ि कऽ कतहु नहि गेल छथि। एहिठाम प्रभुके ओहि सकीना ग्लोरीक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, जकरा एना कहाँ बुझियौ कि प्रभुक महान शक्तिक प्रकाशन एहिठाम होइत अछि। ओहि महान शक्तिक इजोत, जकरा पवित्र पोथीमे सकीना ग्लोरी कहल गेल अछि, तकरा हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। यैह ओ कारण रहैक जाहिसँ ओ सब राष्ट्र भावसँ, कुल भावसँ ऊपर उठि कऽ परमेश्वरक महिमाके दैत रहथि। हमर भाय बहिन, प्रभुसँ प्रेम सबसँ पैघ बात अछि हमरा सभक जिंदगीमे। जँ हमरा सब प्रभुसँ प्रेम राखब तऽ हमरा सभक राष्ट्र, हमरा सभक देश, हमरा सभक गाम, हमरा सभक समाज सब किछु शान्तिमे रहत, अर्थात परमेश्वरक शान्तिसँ भरि जायत। मुदा मूलमे प्रभु छथि। जँ हमरा सब प्रभुसँ प्रेम राखब तऽ एहि सबटा बातक हमरा लोकनि प्रभुसँ मांग कऽ सकैत छी आ ओ हमरा सभक लेल पूरा सेहो कऽ देथिन। ई सुनि कऽ अहूँ खूब हर्षित भेल होयब, जेना हम अखन हर्षित भऽ रहल छी। परमेश्वर मनुखके मांस हाड़मे बनेने छथि। एना कहियो कि मनुखक प्रस्तुति मांस हाड़मे भेल अछि। ओ छलाह प्रभु यीशु मसीहक रूपमे सेहो एहिठाम आयल छलखिन। तहन देखियौ पिता परमेश्वर मनुख जातिसँ कतेक प्रेम राखैत रहथि। जेना ओ मनुख जातिक प्रस्तुतिकरण हाड़ आ मांसमे करलखिन, ओ अपन एकलौतो पुतक प्रस्तुतिकरण एहि तरह करलखिन, अर्थात प्रभु यीशु मसीहके प्रस्तुतिके। प्रभुक आज्ञासँ इसराइली लोकनि प्रस्थान करैत रहथि और परमेश्वरक आज्ञासँ ओ सब डेरा ठाढ़ सेहो करैत रहथि। जतेक दिन धरि ओ बादल निवास स्थान पर छावल रहैत रहैक, ओ डेरा डालि कऽ ओहीठाम पड़ल रहैत छलाह। आ जहिया जहिया मेघ बहुत दिन धरि निवास स्थानक ऊपर नहि छावल रहैत रहैक, इसराइली लोक बुझि जाइत रहथि कि प्रभुक अब इच्छा नहि छनि, ओ एहिठामसँ प्रस्थान करैत रहथि। एहि तरह पिता परमेश्वर हुनका सभक अगुवाई निर्जन प्रदेशमे करैत छलाह। हमर भाय बहिन, परमेश्वर हमरा सभक अगुवाई अखनो करैत छथि, मुदा हमरा सब हुनक अगुवाईके नहि बुझैत छी। हमरा लोकनि सुस्पष्ट रूपमे चिन्ह देखलाक बादो परमेश्वरक ऊपर शंकाक दृष्टिसँ देखैत छी, तैं हमरा सभक जिंदगीमे प्रभुक काज नहि होइत अछि। मूसा एहि तरहक लोक नहि छलाह जे ओ बिनु प्रभुक आज्ञाक ओहिठामसँ कतहु दोसर ठाम चलि जैताह। एहि बातक निर्गमनक पोथीमे सेहो बतायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि छावनीमे तरह तरहक बात जे होइत रहैक ओ प्रभुक कारणे होइत रहैक, अर्थात प्रभु अपन महिमाके देखा कऽ इसराइली सभक एहि बातक सांत्वना दैत छलाह जे हम अहाँक उपस्थित छी, अर्थात हम अहाँक मध्यमे छी, अहाँ सब घबरायब नहि। ओ मेघ किएक नहि 1 मास बा 1 सप्ताह बा 2 दिन बा 12 दिन ठहरेक, ताबे धरि इसराइली अपन अपन छावनी में रहैत रहथि। मुदा जहन ओ मेघ उठि जाइत रहैक तहन ओ सब प्रस्थान करैत छलाह। प्रभुक आज्ञाक अनुकूल ओ अपन अपन डेरा के ठाढ़ करैत छलाह आर प्रभुक आज्ञासँ ओ प्रस्थान सेहो करैत छलाह। जे आज्ञा प्रभु मूसाक माध्यमसँ दैत रहथि तकरा ओ मानैत रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सब प्रभुक आज्ञा मानैवला लोक बनि गेल छथि। हमर भाई बहिन, इसराइली सभक चरित्र बड विचित्र रहनि। ओ तुरंत प्रभुक ऊपर विश्वास करैत छलाह आ तुरंते ओ अपन विश्वास के सेहो कमजोर कऽ दैत छलाह। एहि बातक सेहो प्रमाण पवित्र पोथी में हमरा लोकनि देखैत छी। पवित्र पोथी बाइबिल बड स्पष्ट रूपे एहि बातक बताबैत अछि कि हमरो लोकनि जँ अपन विश्वासक ऊपर आ नीचा रोज लऽ जायब तऽ हमरा सभक आशीष जे मिलबाक अछि से मिलैमे बड देरी भऽ जायत। यैह बात इसराइलियो लोगक जिंदगी में भेल रहनि। हुनका सभक जे आशीष 40 दिन में मिलऽवला रहनि ओ आशीष हुनका सभक जिंदगी में 40 बरख बाद भेटलनि। एहिमे प्रभुक कोनो गलती नहि, मुदा इसराइली लोकक एहिमे गलती रहनि। किएक तऽ परमेश्वर गलती करऽवला नहि छथि, हुनका कोनो मनुखसँ कोनो प्रकारक डर नहि छनि, तहन किएक ओ गलती करताह? आ जे गलती करता ओ परमेश्वर नहि भऽ सकैत छथि। एहि बातक सेहो पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक। अर्थात परम पिता परमेश्वर कहियो गलती नहि करैत छथि। एहिठाम परिस्थिति भऽ सकैछ कि इसराइली लोकक अनुकूल में हुएक बा प्रतिकूल में हुएक, मुदा जहिया जहिया स्थिति हुनका अनुकूल में रहैत रहनि ओ सब प्रभु के खूब बड़ाई करैत रहथि, मुदा परिस्थिति के प्रतिकूल भेल तहीं ओ सब परमेश्वर से अलग भऽ जाइत रहथि। अध्याय 10 में एहि बातक ऊपर सेहो प्रकाशन कयल गेल अछि। महान बातक दिस आज्ञा देवल गेल अछि। हमरा सब दुनू गोटे मिल के एहि बातक ऊपर अध्ययन कऽ रहल छी। तहन आउ आर किछु बातक देखी। 2 रजत 2 तुरहीक विषय में आज्ञा दैत अछि। एहिठाम एहि ज्ञानक प्रकाशन कयल गेल अछि जाहि ज्ञानक ऊपर हमरा लोकनि चर्चा कऽ रहल छी। 2 रजत तुरहीक विषय में एहिठाम ज्ञान देवल गेल अछि। प्रभु आगाँ जयबाक दान सेहो हमरा सभक दऽ रहल छथि। तकरा बाद 11 पद में निर्जन प्रदेशक यात्राक आरंभ सेहो होइत अछि। आ फेर प्रभु मूसा सँ कहलनि, चानीक 2 तुरही गढ़ि कऽ बनाबऽवला लऽ आनू। अहाँ तकरा मंडलीक लोकक बोलेबा में और छावनी सँ प्रस्थान करबा में उपयोग करब। एहिठाम प्रभु यीशु सेहो प्रकट होइत छथि। एहि तुरहीक आवाज सँ हमरा लोकनि देखैत छी एहि बातक प्रकाशन होइत अछि कि प्रभु यीशु मसीह संसार में अबैया छलाह। एहिठाम मूसा गवाही दऽ रहल छथि अप्रत्यक्ष रूपे कि हमरा सभक उद्धारकर्ता संसार में अबैया छथि, किएक तऽ ओहि काल में प्रभु यीशु मसीहक देही धारण नहि भेल रहनि। एहि रीतिसँ तुरही प्रभु यीशु मसीहक अंतिम पुकारक स्मरण सेहो कराबैत अछि। हमर भाई बहिन, जे केओ विश्वासमय संसारसँ कूच करताह हुनका लेल बड नीक बात अछि, जे नहि करता अंतिम कालमे हुनका बड तकलीफ भऽ जेतनि, अर्थात ओ तकलीफमे फँसि जेथिन। प्रकाशित वाक्यक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पदमे एहि तरहक चर्चा कयल गेल छै। जहन ओ दुनो फूकल जाय तहन संपूर्ण मंडली मिलाप वाला तंबूक द्वार पर अहाँक लग जौर भऽ जायक। जँ एके बेर तुरहीक फूकल जाय तहन प्रधान सब जे इसराइली हजारों इसराइलीक मुख पुरुष छलाह अहाँक लग जौर भऽ जाइक। एहि तरहक आज्ञा 3 आ 4 पद में देवल गेल छैक। एहिठाम प्रभु बता रहल छथि कि हमरा सब कोना परमेश्वरक नजदीक में आबि कऽ परमेश्वरक आज्ञा मानि सकैत छी। तैं एहि कारणे याचक लोकक बड्ड अधिक सावधानीक बरतनाइ आवश्यक थिक। जे केओ याचक छथि, जे केओ परमेश्वरक सेवक छथि, हुनका लेल ई आज्ञा बड्ड डरावना अछि। हम तऽ इएह कहब, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरोमे रहि कऽ एहि तरहक बातक अपना जिंदगीमे अंगीकार नहि करैत छी तऽ हम कहब अहाँ प्रभुक नीक याचक नहि थिकहुँ। जहन अहाँ दोसर बेर साँस बान्हि कऽ फूकब तहन दक्षिणी दिशाक छावनीक प्रस्थान होइक। हुनका प्रस्थान करेबाक हेतु ओ साँस बान्हि कऽ फूकल जाइक। एहिठाम पिता परमेश्वर आज्ञा दऽ रहल छथि कि छावनीक लोक कोना कऽ प्रस्थान करताह। एहिठाम दक्षिणी दिशाक छावनीक प्रस्थान करबाक आज्ञा दऽ रहल छथिन। जहन लोकक जौर कऽ कऽ सभा करबाक इच्छा हुएक तहनो फूकब, मुदा साँस बान्हि कऽ नहि फूकब। अर्थात ओहि तुरहीमे एहि तरहक आवाज होइतैक, एहि तरहक सांकेतिक चिन्ह रहतैक जे इसराइली लोकक बुझल छलनि। अर्थात एना कहियो कि मूसाक माध्यमसँ एहि बातक ज्ञान ओ इसराइली सबके सेहो देवल गेलनि। तुरही एहि द्वारे फूकल जाइत रहैक जाहिसँ अपार इसराइली जनसमुदाय एकठाम झौर भऽ कऽ ओ मूसाक बातक सुनैक आ तुरहीक सहायतासँ ओ सब प्रस्थान करबाक आज्ञा दैत रहथि। किएक तऽ निर्जन प्रदेशमे एहि तरह ओ सब प्रस्थान करबाक आज्ञा पाबैत छलाह जे छोड़ि कऽ आर दोसर कोनो साधनाक प्रभुक दिस प्रयोग नहि करैत रहथिन। ई भेल महानताक वाचाक महान सिद्धांत जकरा हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी। आ तुरहीक दोसर काज रहैक जे युद्ध करबाक हेतु तैयार रहू। तकरा अहाँ नवम पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हँ। हमर भाय बहिन, एहिठाम दैहिक युद्धक विषयमे नहि मुदा आत्मिक युद्धक विषयमे बतायल गेल छैक। जहन अहाँ अपन देशमे लड़यवला कोनो दुश्मनक संग युद्ध करबाक हेतु निकलू तऽ तुरहीक साँस बान्हि कऽ फूकब, तहन अहाँक प्रभु परमेश्वर अहाँक स्मरण आयत और अहाँक बचावत। एहि बातक अहाँ नवम पदमे देख रहल छी। एहिठाम प्रभु परमेश्वर इसराइली सबसँ एहि वाचाके वाचा बान्हि रहल छथि, एहि बातक विषयमे बता रहल छथि कि अहाँके केओ किछु नहि बिगाड़त। हाँ, अहाँ तुरहीके खूब साँस बान्हि कऽ फूकब, तहन हम अहाँक सहायताक लेल ठाढ़ भऽ जायब। हमर भाय बहिन, एहिठाम तुरही हमरा सभक आत्मिक पुकारक दिस सेहो लऽ जा रहल अछि। हमरा सब अपन आत्मिक जिंदगीमे कतेक मजगूत छी तकरा विषयमे ओ बता रहल छथि। आर अपन अपन पबनीमे अपन अपन खुशीक मौका पर हमरा लोकनि कोना कऽ खुश भऽ सकी तकरो विषयमे ई पबनी काज करैत रहिक। हमर भाय बहिन, पबनी जहन आबैत अछि तऽ धियापुताके अहाँ देखने होबै ओ कतेक हर्षित भऽ जाइत छथि। यैह बात पिता परमेश्वर इसराइली सबके सिखाबैत रहथि कि पबनी आनन्दक काल अछि, अर्थात एहि कालमे अहाँ खूब खुशी आ आनन्द मनाउ। अपन आनन्दक कालमे आर अपन पबनी मनेबाक कालमे तुरही फूकब। एहिसँ अहाँक प्रभुके एहि बातक स्मरण होइत जे हमर धियापुता खूब खुश छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे प्रभु परमेश्वर आखिरी बातमे हमरा सबके बता रहल छथि कि जँ अहाँ सब खुश छी, जँ अहाँ सब प्रभुमे आनन्दित छी तऽ प्रभुक महिमाके करल करू। तुरही विशेष काल आर समयक ज्ञानक दिस सेहो इशारा करैत अछि। तुरही हमरा सभक बताबैत अछि कि अहाँ सभक जिंदगीमे एकटा विशेष दिन आबैवला अछि, एकटा विशेष काल अबैया अछि। जँ अहाँ सब तैयार नहि रहब तऽ तुरही फुकलाक बादो अहाँ सब ओहिठाम कोना कऽ जौर भऽ सकब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परम शान्तिक दिस पिता परमेश्वर हमरा सभक लऽ जाबैक इच्छा राखैत छथि। एहिठाम परम शान्तिक प्रतीक हमरा लोकनि तुरहीके देख रहल छी। आ तकरा बाद प्रभु प्रस्थान करबाक आज्ञा दैत रहथि। सिनै पर्वतक लगसँ लऽ कऽ मोआबक यात्रा आ तकर प्रस्थानक एहिठाम सेहो देख रहल छी। दोसर बरखक दोसर मासक 20हम दिन क मेघ साक्षीक निवासक स्थान पर सँ उठि गेलैक। 11 पद में देखियौ, दोसर बरखक दोसर मासक 20हम दिन क मेघ साक्षीक निवासक स्थान पर सँ उठि गेलैक। 11 पद में ई बात बतायल गेल छैक। तहन इस्राएली सीनै के निर्जन प्रदेश सँ निकसलाह आर ओ सब प्रस्थान कयलथि आ मेघ परना नामक निर्जन प्रदेश में रुकि गेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर कतेक नीक भावसँ, सरल भावसँ हुनका सभक अर्थात इसराइली सभक एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि कि ओ सब ओहिठाम तऽ छथि, मुदा पिता परमेश्वर हुनका संगे छथि। यहू बातक ऊपर हुनका सभक विश्वास रहनि, ओ सब एम्हर ओम्हर नहि हुइक। ओ सब सिनै पर्वतक लग लगभग एक बरख धरि छलाह आ ओहि प्रवासक दरमियान ओ सब प्रभुसँ व्यवस्था पाबैत रहथि। ई काज प्रभु मूसाक माध्यमसँ करैत छलाह। आब एहि तरह एहि अध्यायमे एहि बातक विषयमे खोलि कऽ बतायल गेल छैक। ओ कोना कऽ मूसाके ओ सब आज्ञा सिनै पर्वतक ऊपर देलखिन, सेहो बातक हमरा लोकनि निर्गमनक पोथीमे देख चुकल छी, मुदा इहो पोथीमे बतायल गेल छैक। प्रभु यीशु आजुक निर्जन संसारमे अपन कलीसियाक अगुवाई कऽ रहल छथि। एहिठाम वेदीक लग दीवट प्रभु यीशुक प्रतीक रूपमे बतायल गेल छैक। तकरा बाद पुनः एक बेर तुरहीक ध्वनि होइत अछि आर अहाँ प्रभुमे अपन बातक बता सकैत छी। प्रभुक आत्मा अपन कलीसियाक ऊपर सदिखिन मंडराबैत अछि। यैह आखिरी तुरहीक हमरा लोकनि दिस देखैत छी जे इशारा करैत अछि। बहुत केओ एहि बातक पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय के 52 पद में देखैत छथि। तहन फेर इसराइली लोकनि प्रभुक पर्वतक ऊपर सँ प्रस्थान कऽ कऽ 3 दिन तक यात्रा कयलथि आ ओहि तीनो दिनक यात्रा प्रभुक वाचाक संदूक हुनका हेतु विश्रामक स्थान खोजैत हुनका आगू आगू चलैत रहै। जहन ओ छावनी सँ प्रस्थान करैत रहथि तहिया तहिया मूसा ई कहैत रहथि, हे प्रभु के उठू और नेहा के अपन प्रस्तुत करू, अर्थात अपन प्रेमक प्रभु हमरा सभक लेल प्रस्तुत करू। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। तहन परमेश्वरक महिमा ओहिमे प्रकट होइत अछि। जहिया जहिया संदूकक प्रस्थान होइत रहैक तहिया तहिया मूसा ई कहैत रहथि, हे प्रभु उठि जाउ, जाहिसँ अहाँक शत्रु तितर बितर भऽ जायत, अहाँक बैरी अहाँक सन्मुखसँ भागि जायत। जहन ओ ठहरल जायत तहन मूसा कहैत रहत, हे प्रभु हजारों हजार इसराइली में घुरि कऽ चलू फिरू। ई बात मूसा ओहिठाम कहैत रहथिन। ई बातक सेहो हमरा लोकनि 35 आ 36 पद में देख सकैत छी। आब तऽ आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।